बहुत बड़का रिसर्चसँ पता चलल हन कि जे लड़की एकटा सूट सलवार खातिर पूरा कपड़ाके दोकानके तहस नहस कऽ दै छै, आ जँ ओहोमे नहि पसन्द होइ छै तऽ दोसरो दोकानके तहस नहस कऽ दै छै। मुदा अगर अहाँके पसन्द करैए तऽ ई अहाँके सौभाग्य यऽ कि अहाँ ओकरा नजरिमे डैशिंग लागि रहल छियै, चार्मिंग लागि रहल छियै, नहि जाने की की लागि रहल छै जे अहाँके पसन्द केलक। तऽ बीबी जँ कनि मनि नाराज होइ तऽ ओकरा मनावल करियौ, ओकर इज्जत कयल करियौ, समझलियै? तऽ अहाँ भऽ सकै छै हुनका नजरिमे भोलेनाथ हेबै, ताहि दुआरे अहाँके पसन्द करै छथि। तऽ अहाँ जे छै से ओ राक्षसवला रूप नहि देखाबियौ, हँ, कनि हुनको ऊपर ध्यान रखियौ। ई लड़की सब भोलेनाथेके ज्यादा पूजा करै छथिन, ताहि हेतु ओकरा नजरिमे अहाँ भोलेनाथ बनिके रहियौ। हर हर महादेव।